कथी भेलै? देखलियै कि ने, हम बुझै छलियै एते होतै। कतौ जाय लए निकलू तऽ मौका पर धोखा दे दी गाड़ी। सार, तेल तऽ बुझाइए सेठ गेलै की? देखी देखी, कोई फुट्टा कही के, तू नहीं बुझै छी कि हम ससुराल जाइ छी तऽ गाड़ी में तेल भरलू हम। आय, कतौ जाय खाली एहन नाटक लगा के धऽ दै छै हमरा, भिखमंगा खानदान के भिखमंगा। गे, भोरे में तऽ भरने छलियै तेल। हम पी गेली तेल? तेल तू नहीं पी छे। ई सार ससुराल वाला गाड़ी जिया से लेलियै ने, तिया से बड़ी तेल पिए, जेना तू खून पिए छे। तऽ हम कहले खून पी छी? ससुराले के गाड़ी तऽ तेल पिया, दोसर गाड़ी तेल नहीं पिए है। ओते नहीं पिए है। अपने ला ढोवा जमीन में होते नहीं तेल भर वाला, हमरा से मांगबे? कमाई खटेबे से नहीं होत। तू आ केना के देबी से कह। आब हम बुझै छली जे बिगड़ि जेतै, सार बुझाय कोनो पाठ खत्म भऽ गेलो। हम तऽ कहै छी तू और पाठ पूजा खत्मे नहीं भऽ जायू, ई झंझटे हमर खत्म भऽ जायत। रुक रुक, हल्ला नहि करे, एक बेर टराई मारे दे। कतौ सुब सुब के निकलबै तऽ इहे हर हर खटखट लागि जाइ है। खूब पाव हो। कथी भेल गाड़ी में? गे मौगी, बुझाय तोरे वाला हाल है ई गाड़ी में। हमर वाला हाल कथी? जेना तू नहि बिगड़ि जाइत रहै छी, जेना अहाँ खाना बनबै छियै तखने अहाँके माथ दुखाय लगैया, खेत पथार जाइ छियै तऽ पैर दुखाय लगैया, तेहने ई सार गाड़ी के है। अभी ससुराल जाय लगलियै तऽ सार गाड़ी बिगड़ि गेलै। कथी कहलियै? हमरा माथा दुखाय लगी है? आय, हम तऽ चूल्ही पर बनबै छी, पत्ता खरोड़ के लबै छी, जरना बीछ के लबै छी। तब लोक तऽ गैस पर बनबी, सुकून से रहै है। लोक घर में बैठ के टीवी देखै है आ हम खेत में जाइ छी धान काटऽ लागी। पोसा गाय ना माल गया हबा आ उनटे कहै छी बोले हमरे जे कहा हमर गाड़ी के है। हे, हल्ला नहि करू। बोल ना, कथी कर छी कर फुटा? ओ तो बैठल रहबी तब चल जेबै घरे। तऽ गए, हम ने तोरा छोड़ि सकै छियौ, ने ससुराल के धान के छोड़ि सकै छियै। हमरा कथी कहै छै? हम कोनो उपाय लगबै छी ने। कहलियै, सुन ना। कथी? कते दूर छै दोकान गैरेज? अते दूर में कतौ नहीं गैरेज, एके बेर चौके पर जाय पड़तै। चौके पर जाय पड़ता है। अब कोनो उपायो नहीं हो गए। तऽ कथी? कनी धक्का मारऽ पड़तो। ई धक्का मार छी एखन तऽ कोटपुटा तोरा धक्का मार देबू हम। तो जो, पैदले चल जो, जो। माँ के, पैदले केना के जेबै? तो तू पैदले नहीं जेबे सार के बेटी, धक्को नहीं मारबे तो कथी करबे तू? कनिके दूर धक्का मारब से बात बुझलू। हाँ, तो मार ना कनिया, जतने सकबे ततना मार ना। आ मिठाई के रहतै? बाबा, मिठाई आ चल ना, चौक पर ला ले छिए। सब चीज तू चौके पर कहे पर फुट्टा, यम्मी भेटलो नहीं तोरा? वनी बड़ महग रहे, वो चौक पर बड़ सस्ता सामान रहे, चल ना। लिया के मन नहीं तो 12 गो बहाना। निर्लज्ज कह के खाली हाथ चल जेबे, तोरा कोन टेंशन हो? ये तेना हमरा तते देने होइ से हम लऽ लऽ के हम जेब। गरीब भाग में हमरा बियाह करा देलक बाप मगर क्या नहीं गेली। ठेल ना। ना, हम ठेलबे। ठेल ना, ठेल। बेइज्जती नहीं होइ छी हम, छोड़ दियौ, चलू गुरकाइए क। हमरा पर कथी तकै छै? हमरा पर कथी तकै छै मर्दबा? आय, एक तऽ चिकन साड़ी नहि पहिरै छी आ ओहि गाड़ियो पर बैठै छी तऽ गाड़ियो के तो सर्विसिंग करा के नहि रखै छै, पंचर पंचर ढीले रहै है। कहीं माय गोर पीट देलक। चल चल कर फुटा चल, इहो दिन हम बिसरबे नहि जिंदगी में कहियो, चल। हमरा बुझा थाकि गेली। रुकू ना दीदी। नमस्कार सर, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। मर गाड़ी के की भऽ गेल सारू? अब कच्ची कच्ची सड़क है ना, तऽ पंचर भऽ गेल, कनिका भोका गेल, कथी ने कथी। पंचर भऽ गेल है? मर कहाँ टायर कहाँ है धंसल? चढ़े नहीं छी दुनू प्राणी। हाँ। तब सार धस जाए। हाँ। तो हमहूँ सब चढ़े छी दुनू प्राणी तऽ का धस जाइ है? त तोहर गाड़ी पंचर नहीं होत नहीं, ताहि दुआरे हमर अखन ते भ गेलैया, ठीक करा लेबै। चेंज करा ले गाड़ी, ये नहीं तो देखी में लगी पुरान धुरान। देखी तो हमर गाड़ी नया लगे है। यौ साली जी, यौ सारू सन किस्मत हमर कहाँ, अहाँ सबके मिलल है नये नये आ हमरा हमरा मिलल है सेकेंडे हैंड। कथी ये ओहो देलक, बहुते देलक, बुझली कि नहीं? औकात ज्ञान कथी, ओकरा सरकारी नौकरी है आय तब ने देलकी नया नया सब चीज। अहू के हब कुछ काम के ना काज का दुश्मन अनाज के। हाँ ई बात तो सही है जीजा, ई ठीक है कहिए दीदी। लेन तो दीदी झगड़ा उगड़ा नहीं कर, जाइ छी तब या पछाड़ी से। हेब दे बढ़ाना बढ़ाना तू सब बरू सारू बरू। ए, बुझ नहीं आ, दिमाग नहीं आ, कहियो ना दीदी के बैठे ला लके चलै छी। ऐठ जाबे हम पा। हाँ ऐठ जाबे, बैठू। चलू। लइए लेब जे कहने छली से। कथी ला लेब? रास्ता में कथी कहने छली? ए सनेस। हाँ निमन निमन ल लेब आ ताजा ल लेब। या ना बैठ ना बैठ। हे अहाँ आब हम तार चलै छी। हे हमरा अकेले बुते गाड़ी ठेलते? कोर फुटटा भरि दिन तू खेत में हर ठेलै छै आ गाड़ी तोरा बुते नहीं ठेलत। आउ या चुपचाप चलू। हाँ हाँ सारू चलै छी। चल आउ आ जे कहने छी से लइए लेब। सनेस। हाँ। तब कहे सर औकात सफाजी नहीं चाहे चाही सर, औकात नहीं रहे एकरा संगे बियाह करे के, आ क लेली सर, इहे दशा हमरा भोग पड़ी। लान दीदी बैग धऽ लै छियै। ले भाई मिठाई ओहिमे चिकन से धरिए, दाइ लगी आनने छी मिठाई। दै लगी मात्र? देखी तो 2 किलो मिठाई के सबके लागे आनने छियै। आ दीदी तू अकेला, जीजा कहाँ? अबै हम गेली मिठाई लाबे चौक पर से। हाँ चल। चलो ना, सब बात यहाँ से कऽ लेब। चल। हरनो जीजा न। चलि अयबै, गोर लागै छै। खुश रह खुश रह। कथी तकै छ तू? दीदी कहै छलै मिठाई लाबऽ गेल है जीजा। मिठाइए खाय के है ना, लऽ कऽ आयल छी, कनि आराम कर देबा। हट ना हट ना। बढ़ चल। ये रा गोर लगै छी दैया। खुश रहू। ऐसो केना छी दैया, नीक छी? कथी नीक रह बौआ, बोखारे से परेशान छी। जीजा लाब ने, भीतरी धऽ दै छियै। रुक ना, दादी के लागी लेने छिया, दादी खेतै ने। एना कर तू जा पहले चाय बनाब, गाड़ी ठेलने छी से ई सब अखी आर दुखैया। रास्ता खराब छल बौआ? बड खराब दैया, बड खराब, आ एक गाड़ी ऊपर से खराब। लेकिन दैया अहाँ से हमरा एकटा शिकायत यऽ। कथी बौआ? शिकायत यह है कि अहाँ बियाह बेर में तऽ देलियै हमरा सेकेंड हैंड गाड़ी। हाँ। आ कहने रहली से हम अहाँ के मेहमान कुछ दिन के बाद नया गाड़ी देबे, कहाँ देली? बौआ अब ई बात अहाँ कहै छी तऽ अहाँके तऽ बियाह कऽ देली, आ आब एगो के बियाह कैलियै ओ कर्जा थामे है, आ एगो आर भऽ गेलै बियाह करऽ वाला। आब बताउ एके गो बौआ कमाए वाला है, कहाँ से लौते, कहाँ से पूरा होते? ठीक है ठीक है दैया, बुझ गेली, हमरा गाड़ी नहीं मिलती। ठीक है दैया, केरा ले लिया, एकरे लागी लऽ के एलिया, कनि खा लेते। नहीं बौआ, उ सब हम नहीं खाए, बुखार से तबाह छी आ खोखी से। खोखी? हाँ। साढ़ू चलता है केरा? हम नहीं खाइ छी केरा तेरा, खाओ अहाँ। जा छिला गेलै। दादी सारू बाप रे, देसी केरा खाए पान बड़ा नहीं, पूरे शुद्ध प्योर पान है। खा के देखियो, टेस्ट करके देखियो। नहीं बाबू नहीं, डॉक्टर मना कर देने है। डॉक्टर? हाँ। सारू एक तो हम कहबो कर यहाँ खा लिया। नहीं नहीं सारू, हमरा कंठ घेर दे है कफ से, हम नहीं खाओ। अरे बा, यो केरा सुन लिए, की करिया? बनि गेलै गाड़ी, गाड़ी बनि गेलै। हाँ गाड़ी बनलै है, गाड़ी तते खराब आ तखने अहाँ गाँव के रास्ता खराब, हमारा दिमाग खराब भऽ गेल। आये कथी? देखी तऽ। कथी बोल ना। मिठाई नहीं ले लिया। मिठाई? यहाँ बड़ नीक बात कहै छलियै, ओनिये से जे लऽ लेने रहिती तऽ एते टेंशन नहि होइते। अहाँ चौक पर गेलियै होटल में तऽ देखलियै मूंगवा, आ मूंगवा नहि छलै उ सार, छुच्छे चीनी के मुठा बनायल आ रंग लग पेंट कऽ देने। आरो कहलियै छलै? छलै, रसगुल्लो छलै, लेकिन रसगुल्ला में फोफड़ी लागि गेल छलै। आ तब देखलियै कनि खाजा लऽ लै छी, तऽ खाजा के एना जे केलियै तऽ नीचा मे टूटि के खसि पड़लै। तऽ हम कहलियै ई सब तऽ ताजा हेबे नहि करै, अहाँ कहने छलियै ताजा लऽ कऽ आयब। तऽ फल फूल के दोकान में गेलियै आ देखलियै तऽ एक नंबर ताजा केरा छलै, वएह उठा लेलियै, बड़ी स्वादिष्ट है देसी केरा। फुट्टा तो जब केरे लऽ के एलियै, लाज शरम कोनो गतरम होइ नहि, अपने झाड़ि लऽ के खाइ छी ही। हैं निर्लज्जा कहि के सब दिन के निर्लज्ज रहि जायत। कहलियै दादी के खाय ला, दादी कहे हमरा मेहमान बैठल के खाय लो, मेहमान केरा खा लो, केरा खा लो मेहमान। नहीं नहीं सारू कहै छलै हम नहीं खेलियै, हमरा डॉक्टर मना कऽ देने है। है हम कहलियै सारू के खा लू केरा सारू, तऽ मना कऽ देलकै, तब हम दूगो खा लेलियै। तू तखन से कहनी भेलू आर छीन देली क्या खटी केरा। खा लू ना। हाँ हाँ खा लू ना। हम नहीं खेबै क्या तेरा। नहीं खेबै? हेर लाओ दादी खा लो। नहीं हमरा खोखी हुए नहीं कहलियै, डॉक्टर मना कऽ देने है। अरे बाप रे, सोहा गेलै, अब के खेतै? कोई नहीं खेतै सारू ना। अरे एते बढ़िया केरा जियान कऽ दिया। कोई फुटा कहीं ना अपने पेट में आगि लागल हब, तीन ज्यादा खा गेल अपने। आप खेबे नहीं करियो तो हम कथी करियो? लज्जा से सब दिन के गरीब दुखिया छिया कोई देखने नहीं बहुत जिंदगी में। लो मेहमान चाय। कनिका हाथ वाला पानियो दऽ दऽ। आगे बहन। हाँ। साड़ी कते में देने हो? ई साड़ी 4000 में दीदी है, ठीक है ना? बड़ सुंदर हो, हमहूँ एगो किनबे होती तऽ। केना दुनू सौतनी बड़ चिकन मिलान छी। और बात करा बच्ची सौते छी। दिख लागि गेल गा। तऽ दिक नहि लगता। आर सब कहू तऽ अहाँ केना छी? सब ठीक छी, आ बड़ चिकन से रहै छी। कथी करू भौजी, घर में अकेले ने बैठल बैठल नहीं बढ़िया लगैत रहे हब, तऽ चलि एलियै घूमऽ फिरऽ। आब जानबे कर छी अहाँके मेहमान सरकारी जागीर वाला हब। ए तऽ घबला मानी है ने। देख, ओहिमे कनिको कमी नहि। देखै छी पेहने ओहने बड़ चिकन अहाँ। तऽ आ नौकरी करऽ चलि जाइ सवेरे, घर में भरि दिन टीवी देखैत रहै छी, अलसी लगैत रहैए। अहाँके केना भौजी, कहू ने? हमर तऽ बड़ चिकन है। हे। केला मुँह फुलेने छी अहाँ? नहि छी मुँह फुलेने, अहाँ सबके बात सुनै छी। तऽ अहाँ केना छी, अहाँ कहू? केना रहबै, ठीके रहबै की। ए अहाँके तऽ कथी ठीक होत, अहाँके तऽ खेत ह पथार ह, बड़ दुख वाला बात है ना अहाँके। तऽ दुख वाला बात एहिमे कोन है? खेती पथारी करी तऽ बड़ दुख पड़ि जाइ है, आरो देह बनल रही। हो, जेकरा भाग में जे रही उहे बहुते चिकन रही। हाँ, हमरा लागी बड़ चिकन है। कहियो एलियै केकरो दुख सुनबे लागी अपना घर के से नहि जुड़ैया कोई हमरा दऽ दू? नहीं, उ तऽ नहीं एली, हम कहाँ कहले कि एली। तऽ कैला पूछै छी ओतऽ तर से? छोड़ ने दीदी, कहिया रहै छै ओना बजैत। कहले भौजी देखी ने, ई बनेलियै हम की चारि आना के। बनेलियै? हाँ। बड़ चिकन हब। पहली बार सैलरी छुटलियै ने तऽ बना देलकै अहाँके मेहमान। ए अच्छा है, अहाँ लेकिन बड़ चिकन छी। तऽ आ पायल कहलियै बनेबै ने तऽ बना देतै कने दिन के बाद। कहलियै सुनू ने। हाँ। ओना तऽ हम दादी से एगो बात पूछे ला एलियै, पर अहाँ सब छी तऽ अहीं सबके कहि दै छी। कहू ने भौजी। कहलियै कथी, फुलकी बौआ कहाँ? घरे में है, कतऽ रहती फुलकी? कहलियै ओना हमर भाई ने सरकारी नौकरी वाला है, एकरे लखा तऽ उहे बियाह दिया पूछैलियै। हमरा बहिन के? हाँ। ये भौजी, बढ़िया वाला बात कहै छी अहाँ, तऽ बात करू ने। बात सब कहनही छियै, अहाँ सब कहबै तऽ हम बियाह के बात करबै। देखी तऽ गे दीदी, बढ़िया बात है, सरकारी नौकरी वाला है लड़का तऽ नहीं भऽ सकतै बियाह हमरा बहिन के, ठीक रहतै। कैला से तू फैसला करबी? एकटा सरकारिये नौकरी वाला होई ही तऽ बड़ चिकन रहै है। भौजी, हमरा तऽ नीके बुझाइए, जागीर वाला लड़का है, नहीं तऽ फेर उ खेती बाड़ी वाला भेट जेतै तऽ दीदीए लेखा हालत हो जेतै हमरा बहिन के। गे गे गे, तू बेसी बुझै छी। खेती बाड़ी है तऽ कथी आय, सरकारिये नौकरी रही तकरे बड़ सुख रहे। आय हमरा अपना लगी बड़ सुख हब, बुझले? आ तू ई डिसाइड नहीं कर कि ओकर बियाह कतऽ होती। देखी दीदी, हमरा जे निमन लगलो से कहलियो हुआ, कैला कि अभी के जमाना में बड़ दुख झेले पड़े है। गरीब घर में बियाह हो जाही तो हमरा से नहीं बर्दाश्त होइए। गे, गरीब घर में एक बेर बियाह कऽ के देखी कते सुख है, बुझले? ओ एक चैन के खाना खाय ला मिली, धनिकहा घर में नहीं मिली।